छलै कि यहाँ तोरा बुते होत तऽ तोरा बुते होत तऽ पातरि देल भगवती निपल और कैला नहि होतै की कैली कि नहि केलियै केना नहि हैत आँय लोक आदमीए करै छै सब चीज कोनो पाबनि होइ छै तऽ दूरे तूर नहि करै छै सिंहनार थोड़े कोनो पाबनि रहै है जे नहि होतै हम तऽ सबटा पाबनि करबै या बुझलहुँ तऽ सबटा केहन बनल छै खीर ती ए बढ़िआँ बनल छै एकदम खायमे बड़ नीक लागै नीक लागै छै ने हँ। अहीँके किस्मत हमसब तऽ खेबै नहि कनिया खाली माँके खाइ छै से कनिया चलि गेलै एगो जा ई की देख रहल छी हम ई झूना लाल खा रहल छै गोसाई बाबा पर पातर दे देलकै की कनिया आहे गोसाई बाबा पर पातर दे देलहा आ देलियै तब ने खाइ छै चढ़लै तब ने खाइ छै हमर सिया आइए हम दुनू प्राणी रह तकै छलियै हन कि बौआ एतै बजाबे ला गोर लागे जेबै दुनू कोइ आय आ से तू अकेले पूजा पाठ कऽ लेल ह तऽ कथी हम पूरा गाँव समाज के बजा के लाव और हम किया बजेबै बुढ़वा के बुढ़िया के हम केलहुँ ने अपना ला कि बुढ़वा बुढ़िया ला बुढ़वा बुढ़िया अपन बुढ़वा बुढ़िया जानो हमरा कोन मतलब है अरे छौरा उ तऽ आन घर के बेटी है तऽ नहि खोजलक हमरा सबके आय तू तऽ हमर अपन कोइ के जन्मल छै रे तू एको बेर हमरा कहली कि माय चल माय हो बाबू हो चल गोर लागि गेली है गोसाई बाबा के तू हमरा माथा नहि खराब कर हमरा जे बहु कहते हम से बात कर हाँ रे बहुए जनमैने हम नहि रे एहन बात नहि बाजत पाल के बर कर देलक से एहन बात नहि बाजत झगड़ा कर के हरदम मन रहत हिनका हमरा किया झगड़ा करे के मन रहतै बियाह शादी कऽ के घर में लिए ले तऽ तू तऽ दादी बनि गेल बनतै नहि तऽ आ तऽ सब कुछ तूहे करबे करब नहि तऽ हिनका हाथ गोड़ तऽ इहो करत अपन स्या के कह धऽ के खियाबत कथी ले क्या क्या करै छै माय तू देखै छियै पाबनि बुढ़िया। तिहार मे तो नहि रहल जाइ छौ अरे घर वाली के क्या करै घर छै? में भतरैया वाली के घर आय हमर घर है जाइ छै कि नहि जाइ छै जो तो जो हम तऽ जैबे करै छी मगर तू दुनू प्राणी जे करै छै से नीक नहि करै छै नीक नहि करै छै तू दुनू देखा के देखा हमरा बुढ़बा बुढ़िया के खबर पुछबो नहि की केलक। बात बाजले नीक नहि करै छै आँय? खाली इएह नीक करै है अपना सब तऽ खराबे करै छियै एनाहिते एनाहिते जहिया जहिया चाहै छलै कहै छलै बुढ़ा बुढ़िया के कि बाँटि के तऽ तेहने झगड़ा करऽ लगलै करऽ दियौ लेकिन आब तऽ जेनाहिते पबनी हम अलग केलियै घड़ी पाबनि तेनाहिते अलग बंटवारा करबा के रहबै जर जमीन सब कुछ की हँ कोनो अथी नहि हँ खाली अहाँ हमर साथ देब तऽ अहाँके हम नीक छोड़ै छी नहि जे कहै के। छी से हम करै छी तऽ बात बुढ़बा बुढ़िया बड़ चलाक आ बेटा पुतोह बड़ खराब नहि बुढ़बक छियै हमसब ओ। भौजी सब ठीक छ ने हँ बौआ सब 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 ठीक छै चलो बहिनी आइ खा के देख ने केहन बनलै हँ खीर बुझही तऽ अंगना मे नहि कोई नजर आबै छौ गे कहाँ गेलखुन ई सब होते बथाने दिस रहते के हमर बथाने दिस होते की ओना तो भी नहि कियाकि पिछला बेर जे हम आयल छलियै तऽ पिछला बेर जे छै से तोहर साउसे ने केहन देहन छलो हँ हाँ केहन धन छलै लेकिन भैया हो बेचारी याद यऽ ओनाहिते पूरी छनने जाय आ छानि छानि कऽ खुएने जाय कहलकै बौआ अहाँ सब तऽ प्रसाद नहि खेबै हूँ प्रसाद तऽ घरेके आदमी खाइ छै अहाँ सब लए अलगेसँ बना दै छी तऽ दुनू भाय आयल छलियै तऽ दुनू भाय खेने छलियै हम तोहर साउस बड़ मानदान केने छलै लेकिन एहि बेर लेकिन आब कहाँ मानदान करत बौआ आब तऽ अहाँके बहिने सबटा पबनी करत अहाँके बहिने आब के मानदान करत छानि छानि के खुआत पूरी सब जा, माय हमर कहाँ सबके तऽ छलखिन? कोई महत्वे नहि छै एहि घरमे कतऽ छलखिन माय कतऽ छलियै दूरा पर बैसल छलियै आब हमर तऽ घर दुआर है नहि हाथ भी तऽ है नहि आब तऽ सब चीज तऽ ई महारानी करै छथिन परब तिहार घर द्वार सब तऽ तू केली हन गे पाबनि हाँ हम घड़ी पाबनि अलगे केलिए हन और सब पाबनि आब अलगे करबै हम चाहै छी आब अलगे रहो जमीन जथा सब बाँटि कऽ बताइ भऽ गेलै हन अखन साउस ससुर जिन्दा छौ केहन सुन्दर साउस ससुर साउस करै छलहुँ हन तोहर घड़ी पाबनि तऽ तोरा अखन अथी लैके कोन जरूरत छलहुँ हन जहन साउस ससुर सब नहि रहल घरमे कोइ बूढ़ पुरान नहि रहल तब ने पुतहु जे छै से अपन करै छै नहीं हो भैया बुढ़िया कर अपना स्याला करे हम कर अलगे तऽ अपना स्याला करब देखै छियै बौआ देखै छियै बोली स्वभाव अहाँ अपना बहिन के सुनै छियै ने आँय? आइयौ नहि जगमे अखन तक पैसलै हन आ अपने मने भगवतीके पूजा इएह करे लगतै आँय, पबनी तिहार इएह करे लगतै अहेँ कहियौ तऽ आ मानि लियौ केलकै तऽ केलकै लेकिन दोसर बात एको बेर हमरा ई नहि कहै लए गेल नहि घरवला दिया सामान इहो छड़ा हमर नहि गेल कहै लए जे बाबू भऽ गेलै चला गोरो लागि लिह एको बेर नहि कहलक आँय, हमसभ एते अथी भऽ गेलहुँ यौ जे पुछियो से गेलहुँ की कहि रहल छथिन ई सही कहै तू गोर लगै तऽ एको बेर नहि गेलही कहै लए अहाँ केलिए हम तऽ हम किया ओकरा कभी गोर लगैले ओकरा गोर लगै छल तऽ अपन करते ने। सुनै छियै ने आब कहियौ देखो भैया सीधी सी बात है आई बुढ़वा बुढ़िया के साथ हम नहीं रहे चाहे छी। हम चाहे छी दुनू प्राणी अकेले रहू आ खुला खाओ आ खुला करू कुछो समझा दै छी इम्हर आके इम्हर अब तू हमरा की कहबा इम्हर आजी ई कोन नया सिस्टम तू बना रहल आ काल्हि जाके अगर गिरल रहबही बड़े बीमारी हेतौ कोनो तरहके बात हेतौ तऽ तोरा के एक लोटा पानिओ आनि कऽ देतौ इएह साउस ससुर ने देतौ हूँ आ साउस ससुर सब बना कऽ नहि रखबै तऽ कतऽ भऽ कऽ रहबै लेकिन भैया ई कोनो बात बड़ा रोकैत टोकैत रहे बुढ़वा देखी घरके गार्जियन छै जेना आइ तू नैहरमे छली हन आ माय बाप रोकै छलौ कोनो भी काजमे तऽ नहि तऽ साउस ससुर छथिन बूढ़ पुरान छथिन अगर कोनो बात बाजिए दै छथिन तऽ तू पुतोहु भेली तोहर काम छौ जे ओहि बातके बर्दाश्त केनाइ हूँ आ अखनेसँ कहै छी जमीन बैठ कऽ ओ बेचारा केकरा लए जमीन अरजलकै तोहर ससुर तोहर साउस केकरा लए एते पाबनि तिहार कऽ रहल छै कहियौ ने कहियौ ने कनका जै हम घर- दोसरा ला करै छियै आँय आइ जाहि घरवलाके जे छै तू कहै छी ओ तऽ हिनके लड़का बेटा छनि ने हूँ ओकरे लए ने कोइ भी माय बाप जे करै छै पाबनि तिहार तऽ अपने बाल बच्चा लए करै छै हूँ तूहूँ कऽ रहल छी हुनके लए इहो करै छलखिन हुनके लए तऽ जब सब बुझै छी एके छै देखी ई परिवार एक एक ई परिवार एक गाछके तरह छै आओर गाछमे जेना अलग अलग टहनी होइ छै पत्ता होइ छै तेनाहिते हरेक सदस्य जे छै से ओकर डाली पत्ता की तरह छै आब कहीं पेड़मे सँ डाल काटि कऽ हटा देबै सभटा पत्ता हटि जेतै तऽ पेड़ तऽ सूखि जेतै तेनाहिते परिवार छै ई अलग भऽ जेथिन तू अलग भऽ जेबही ई अलग भऽ जेथुन ओ अलग भऽ जेथुन तऽ फेर परिवारमे कहाँ रहि जेतै दाइ पाबनो तिहारके तबे आनन्द अबै छै जबकि परिवारके सब सदस्य एक जगह रहै छै आब अकेला बना सोना कऽ खा लेलहुँ ओ कोन पाबनि भेलै घरमे एगो देवता पितर छथुन हुनका जे सब आदमी मिल कऽ आइ घड़ी पाबनि करितै पुजितै नैहरमे तोरा नहिए होइ छलौ हन आ एतऽ होइ छै एतऽ सब दिन तऽ इएह करैत एलखिन हन तोरा कोन जरूरी छलौ अखन अपना ऊपरमे उठाबऽके अच्छा माय देखथुन नया छै नया आइ काल्हिके धिया पुता जे अबै छै ओकरा ओते नहि बात बुझै छै।